केना छियै, ठीक छियै? हँ, ठीक छियै। सहरसा वाली। कहियौ। आ बतैया सेहो आयल यऽ? हँ, या बतैया बतैया आयल छथिन सर। आ सब आदमी लोन जे देबै, ओ लवरी भौजी कतऽ यऽ? एखन तक नहि आयल हन। लवरी भौजी जे छै सर, अखन देखियौ अबैये वाला छै। आ बौआ के पठेले रहियै तऽ दाइ के बजेले आबै लए। अरे, उसको बोलिए लोन तोन देगा टाइम से। लोन नहीं भरता है, लोन लेके वो गुम रहता है, कहाँ चला जाता है, नहीं जाता है। इससे तो अच्छा बतैया है। जी सर, देखिए सर, हम तऽ कहबे करै छी, नहि सुनै छथिन तऽ हम की कहलियै ने दाइ यै। आँय, सहरसा वाली ओहो दिन मिलल छलै तऽ नहि अहाँ आप सहरसा वाली, आप फोन करिए, उसको बुलाइए जल्दी। की कही सर, ई लबरी सौतीन तऽ एनी टाइम पाइ लै काल मे आगे रहै छै, लेकिन लोन भरे काल मे लबरी सौतीन पीछे रहै कहियो छै। नहिरा भागि जायत, कहियो जे छै कतौ आओर भागि जायत, बाधे बन चलि जायत। की कहियै हम सर? ऐसे ऐसे सीखिए बतैया से। देखिए बतैया कितना है, टाइम से लोन देता है, टाइम से पहले आके मीटिंग में बैठता है। हँ, बतैया देवी तऽ- हमरा तनी गोट पाइ दिअ। हाँ तऽ अच्छा, उसको फोन करते हैं। कीजिए सर। पाँच दे दिअ। हेलो लवरी देवी, जल्दी आइए। यहाँ यहाँ पे हम लोग बैठे हैं, आधा घंटा से सब बैठा है। आप कहाँ हैं अभी तक? जल्दी आइए। आबैया सर। हँ, आबैया, कहलक हन आबि रहल यऽ। ताबे अहाँ सब अपन अपन दै जियौ लोन तोन। ओ कतऽ यऽ? ओकरो बजाउ ने जल्दी। हाँ, ठीक छै सर, हैया एलखिन दीदी। हाँ यौ सर, एलियौ। कहाँ रहती थी यार? बैठिए। बैठियो। बैठियौ कि हमरा क्या माल है तऽ ये अथी ये लग में आबे सहरसा वाली से तऽ हमरा बजबे नहि करे, हम लोन भरे जाइ छियै। सहरसा वाली बोल रहे हैं, दो बार तीन बार आपके अंगना गया है, लोन लेने में आगे रहते। अहाँ हमर बात सुनू, हमर क्या गो लोन है से हमरा देखा दियौ। देखिए देखिए, तो आपका अभी अभी छः छः- नहि पढ़ल छी तऽ एकर मतलब कथी, हमरा लूटि ले? लूट नहीं रहे हैं। यहाँ पे तीन किस्ती आप नहीं भरे हैं। ई तीन बार फेल, सरकार के एते तीन बार लाज फेल हो गए। सबसे पहिले यह हमरा ओहि दिन में हम नहि लै छलियै, ई हमरा कहलक कि आपका पेनल्टी लगेगा, पेनल्टी लगेगा इस बार। पेनल्टी आर नहि लगैयो, हम दऽ देब, हमर घर वाला ये आपसे देखिए अच्छा बतैया है आ नेपाल वाली भौजी भी टाइम से देता है। आपको क्यों इतना दिक्कत होता है? हमरा दिक्कत होया सर, हमर पास आपका घर वाला दुबई में कमाता है इसीलिए। आय सर, दुबई में कमा है, कमा है, सबके सौतीन सबके सबके अथी खा जाए है हास। कए गो किस्ती बाकी अछि लोन वाला? एगो किस्ती। लिअ सर, हमर जमा कऽ दिअ। आपका तो टाइम पे है, इनका फाइन लगेगा। हमर पेनल्टी। बुढ़िया बड़ अथी बीमार है, हम जाइ छी, बुझलियै सर? ठीक हम है। जाइ ले छी। लिखू। बड़ तेज हमरो लिअ। निकललहुँ अहाँ दीदी, जाउ तऽ बतेबनि हिनका हम। सहरसा वाली दे दिया।